साची कहे तोरा बन से हमरो, साची कहे तोरा बन से हमरो, अंगना में आइल बहार भौजी, ये भौजी अंगना में आइल बहार भौजी। लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लाखों में एक हमार भौजी, या भौजी लाखों में एक हमार भौजी, या भौजी लाखों में एक हमार। छोरो घुरबी लागि गेल त हमरा। देवर जी, के बात छै, किया आस्ते मस्का मारि रहल छी? हाँ? भौजी की बताबू अहाँके। की बताबू? आइ हम एहि दुआरे एते खुश छी कि आइ हमर आखिरी परीक्षा यऽ, आइ लास्टे परीक्षा यऽ। आइ के बाद परीक्षा देला के बाद पढ़ाई लिखाई सबटा बंद हो जेते हमर। अच्छा। हाँ। यानी कि एहि परीक्षा के बाद अहाँके पढ़ाई खत्म? खत्म। हे भगवान, निके निके हमर दियोर बस परीक्षा में पास भऽ जाए। हाँ, निके निके पास भऽ जाए, एहिके खातिर तऽ हम भोला बाबा के मंदिर जेबै, मन्नत मांगबै हुनका से। अगर अहाँ पास भऽ जेबै तऽ ओतऽ जाकऽ हम प्रसाद चढ़ेबै। बुझियौ। हाँ। अहाँ तऽ सब दिन जाइते छियै भोला बाबा के मंदिर। लेकिन- अहाँ तऽ पूजा पाठ तऽ रोज करै छी, कोनो आइए थोड़े करब। लेकिन आइ स्पेशल जेबै बस अहाँ खातिर मन्नत मांगे ला। हमरा बुझलियै ना? खातिर? हाँ, और साथ में इहो मांग लेबै कि हमर दियोर के पढ़ाई लिखाई खत्म भेला के बाद जल्द से जल्द नौकरी चाकरी कोनो लग जाए, नौकरी चाकरी, इहो मन्नत मांगबै हम भगवान जी से। वाह वाह भौजी वाह, हमरा लिए तऽ अहें भगवान छी, अहें देवता छी, अहें माता छी, अहें पिता छी। की कहै छी देवर जी? हाँ, माय बाप मरला के बाद बचपन से अहें देखभाल हमरा केलहुँ, माय के सुख देलहुँ अहाँ। अहाँके हम ई गुण कोना बिसरि जायब भौजी, कोना बिसरि जायब? अरे अपना छोटका दियोर के हम प्यार दुलार नहीं करबे त के करते? हाँ, के करते? भौजी। के बात? एगो बात कहू? अरे एगो के हाँ 10 गो बात कहू, हमरा ला बजल अहाँ सोचबै? कहितो भौजी हमरा शरम आबैत रहैया। ला। हाँ। एहन कोन बात छै जे कहैत शरम आबै छै? कहे तो। देखियो भौजी। हाँ? बियाह करे के विचार छै की? त नै कहू त लड़की खोज दिए। बात उ नै छै बियाह वाला बात। बात की छै? कोई पसंद अखन हम नै बियाह क सकै छी। अच्छा। अरे जब तक हमरा सरकारी नौकरी नै भ जायत तब तक हम बियाह नै करब। अच्छा कोई बात नै, अगर कोई पसंद है त हमरा कहि के राखू, नौकरी भेला के बाद अहाँ के ओकरे से बियाह करबाब। नहीं भौजी बात उ नहीं है, कन बात बुझे के कोशिश करियो ना अहाँ। अच्छा तो की बात है, चलो बता दू। कहलहुँ भौजी की? अखन तो हम पढ़ाई लिखाई करै छियै। हाँ। अखन तो कोनो कामो धंधा नहीं करै छियै, से 2 रुपैआ हाथ पर रहतै तऽ बेरी बेरी अहाँ से पैसो मांगैत हमरा शरम लागैत रहैया, बेरी बेरी भैयो से पैसा मांगैत हमरा शरम लागैत रहैया अपना आपके। बुझियो, अरे अखन तऽ अहीं ने कहलियै, अहीं ने कहलियै कि अहीं बोलू अहाँ हमर सब कुछ छी, अहीं माता अहीं पिता अहीं हमर दुनिया संसार छी। जब अहाँके माँ बाप सब कुछ हम दुनू प्राणी छी तऽ कोनो बात केकरा से कहबै जाकऽ, दोसर कोइसँ कि हमरे दुनू प्राणीके कहबै? कोनो घटी कुघटी होत तऽ हमरे सबसँ ने मंगबै। आँय अब बात रहली पैसा के तो ओते कहिया मुंह ओतनी जाके छै, मुंह लोट के छै दियरवा। हां जाके जाओ अब भैया से पैसा मांग लियो, जाओ। नहीं जाब हम भैया न, भैया हमरा दबाड़ दैत रहैया कन। दबाड़ दे? हाँ। ओ तो की भेले दबाड़ दे त? नहीं हमरा खराब लग जाइत रहैया। अच्छा। हमरा मन होइत रहैया कात में जाके खूब कानी। ओ, गिदिया, गिदिया। हाँ। कात में जाके खूब कान, कोनो दबाड़ दे त कना आ जाए है बेसी। कहलहुँ की? एकोटा रुपैआ नहीं है भाड़ा किराया, भैया से अपने मांग के आनि दिया ना हमरा। हम जइए? हाँ। अरे हमरा खाना पीना से बनाबे के छले। जाओ ना प्लीज प्लीज। ओ हमरे फंसा दे छी। गोर लागै छी। जाओ ना। जाओ ना अपने से। अच्छा ठीक छै, जाओ। रुकू बस हम हुनका से पैसा मांगने आबै छी। ठीक? ठीक छै। ठीक छै। हे भगवान, एहने भाई भौजाई सबके दिह, सबके दिह। आइ जब भाई भौजाई नहीं साथ दैते तो हम एते पढ़ाई नहीं कऽ पेतू। जै भाई भौजाई हमरा साथ देलक तैं एते पढ़ाई हम केलहुँ। हर लेलकै हरियरी आ तोर में अनैते छै, की भऽ जाइ छै गाय के से दै के। ओकरो बिनु हम तंग छी, एगो के साल दऽ देलियै हन, कते ठंडा छै से अकरो हम दऽ देलियै साल। आब कनि बकरी के देख लै छी, कनि तंग छी हम। हमर भाय या एगो से कोनो ध्यान नहि छै, सब काम धाम हमरा। बाप रे बाप, इहो बकरी बच्चा कठुआयल जाइ छै इहो। अकरो हमरा बच्चे एगो गंजी दिअ पड़तै आ एगो पेंट दिअ पड़तै। इहो टैग हमरे या बकरियो के कते कठुआइ छै ठंडी में से नहि कहै। बाप रे बाप, इहो बकरी सएह छै। 3 गो बकरियो पीछे हम तंग छी। बाप रे बाप, एगो बकरी तऽ बच्चा बिएबो नहि करै छै। अहाँ बकरिये पीछे तबाह बिएबो नहि करै छै एगो बकरी। बकरिये के गंजी पेंट खरीदैत रहू आ घर में की कता होइ छै तके कनिको चिंता या की भेल से बाजू ने, की भेल? की भेल कथी? हाँ। कहले कनि किछु पाइ दू न। कथी पाइ? पाइ दू न कनि, कनि काज छै। कोन काज या बाजू ने, हरदम पाइ पाइ करैत रहै छी। अरे काज कोनो नहि छै। हाँ। बौआ पेपर देला जाय है ना, आइ लास्ट पेपर छै बौआ के। ओकरा पीछे तऽ हम बर्बाद भऽ गेल छी। कम से कम बात तऽ हमर सुनू। कथी सुनू अहाँके बात से कहू ने, ओकरा पीछे तऽ हम बर्बाद भऽ गेलहुँ। तऽ की बर्बाद भऽ गेलियै? कथी बर्बाद भऽ गेलै बौआ? पढ़ै लिखै तऽ बर्बादी वाला बात है। आँय, आइ लास्ट पेपर छै, पेपर देला जाय, आइ के बाद पेपर दे ऊपर कुछो नहि दे पड़तै, पढ़ाइ अपन बौआ के खत्म। हाँ। हमरा लग अखन पाइ कौड़ी किछु नहि यऽ, हमरा गायमे किछु कते आबै छै से तऽ नहि बुझै छियै। हमरा आ तऽ हमरा बकरियो पूछे तब अहाँ से नाम नुकुर नहीं सुने के यऽ। हाँ। हमरा किछु पैसा दिअ हम ताकि बौआ के देबै, भरऽ किराया वाला पैसा नहीं बौआ के पास। हाँ दिअ ना। बाप रे बाप, अहाँके बुझे खाली पूजे से काम रहैया है आ ओकरे पर काम रहैया। तऽ की करी हम, पूजा पाठ नहीं करू? छोड़ दी पूजा पाठ पूजा करना? पाठ नहीं करू। आँय? आ कोनो चीज के ग्रुप वाला एगो छै तकरा पर ध्यान यऽ, टाइम भऽ गेलै ग्रुप के आबै के। अरे तऽ ओ ध्यान हम किया देबै, अहाँ छी तैयो। तऽ हम कतऽ कतऽ ध्यान दिअ अकेले, हम कतऽ कतऽ ध्यान दिअ से कहू। देखू अहाँ कतऽ ध्यान देबै नहि देबै हमरा ओहिसँ नहि मतलब, फिलहाल हमरा अखनी पैसा दिअ ताकि जाकऽ हम बौआके देबै भाड़ा किराया ला आ जेतै पेपर दै ला। की करू नहि करू हम से नहि किछु नहि हमरा फुरा रहल यऽ। एतऽ काम करे के तऽ अपने हम तंग अहाँ छी। देखियौ, अहाँ एम्हर गेलहुँ गाछी गेलहुँ से पत्ता काटि के तऽ तोड़ि के रखलहुँ हँ, हमर गाछी एतेक तोड़ि के आलू से पत्ता के तोड़ि के सब तोड़ दए के देबै हम। अच्छा ठीक है, हमहूँ फ्री होब तऽ आबि कऽ करि देब कोनो कोनो काज। अहाँके तऽ आओर ने ध्यान यऽ एहि सब पर, दिअ खाली ना। पूजा कर ला चलि जाइ छी अपन सवेरे सकाल। अरे तऽ हम पूजा पाठ नहि करी, खाली हमर पूजा के पीछे अहाँ किया लगल छियै? आँय? किया नहि हम लागल? घर में खाली बनाओ आ खाओ, पेट में की लोटबे? आँय, पूजा पाठ नहि करू? कामो देखल जाइ छै, कामो तिहार। हम अकेले तो परेशान छी आ तो अहाँके अपन ध्यान या किछो। जकरा देखू तकरा हमरा खाली बाप रे पूजा पाठ पे बाप। पीछे पड़ल यऽ। दिअ पैसा हमरा। 50 रुपया में भऽ जेतै? 50 रुपया में? हाँ। पूजा 50 रुपया तऽ एके पीठ के भाड़ा छै आ 50 50 100 तऽ भाड़ा लागि जेतै, 50 रुपया में कथी होतै? बाप रे बाप। अच्छा 100 भाड़ा दऽ दिअ। हाँ। आ 100 रुपया दऽ दियौ, कनि नाश्ता पानी करतै बौआ तैला। लिअ जाउ दऽ दियौ। आब 200 करे तऽ 200। अब जतनी रहता के संग में तक हम की छै कतौ से आनि लेबै तुरंते। जहिया कहियो मांगे छी अहाँ से पैसा तऽ अतबे ना नाटक रहै अहाँके। हटो, अहाँ से बहस के करतै, बौआ के लेट होतै जाय लए। ठीक छै जाउ, अहाँके तऽ कोनो ध्याने नहि रहैया, खाली रुपैआ कुरे। ओतऽ ग्रुप वाला पर हमरा से ध्यान यऽ आ लै बेरमे तऽ उठा लै छियै खुशामद कऽ के, आ दै बेरमे सोचबै से नहि सोचै छी, हमरे पर फेंक दै छियै। अहें जोगाड़ करियौ ग्रुप वालामे, हमही सब जोगाड़ करैत रहियै। भौजी किया हंसलियै? एहि दुआरे कियाकि इंजीनियर साहब चूल्हा फूकै छथिन। बुझा चूल्हा फूकलियै तऽ की भऽ गेलै? आँय, अरे जब तक अहाँ गेलियै भैया से पैसा मांगे ला तब तक देखियौ ने एहिमे दालि चढ़ा देलहुँ। हाँ, गुदिया गए। देखै छियै? हाँ। हे भुजिया काटि के हैया राखि देलहुँ। बुझा अरे बौआ एकर कोन जरूरी छलै, हम बना लेतियै ना, चूल्हा किया फूक देलियै अहाँ? देखियौ देखियौ, अरे कहलियै जब तक भौजी एतै तब तक कनि मदद कऽ दै छियै हे खाना पीना में, नहि तऽ लेट भऽ जेतै भौजी के जा। ताहि दुआरे। लेट के बात पर ध्यान आयल। बुझो बुझो बौआ, ई लिअ पैसा। हाँ ई लिअ पैसा और जाउ अहाँ। ठीक छै भौजी, ठीक छै, चलै छी भौजी। हो ना तऽ हमरा 500 रुपया मांगे छल अहाँ भैया से विचार कि 500 रुपया बैंक अहाँके दी तऽ हुनको पास पैसा करू नहि छलै तऽ 200 देलखिन हँ। कोइ बात नहि भौजी, भऽ जेतै हमरा काज ऐसे भऽ जेतै। भऽ जेतै? हँ, गोर लगै छी भौजी। नीके रहू। आशीर्वाद दिअ। नीके रहू। हमर बौआ परीक्षा में पास भऽ जाए। ठीक हम छै तऽ बस भौजी। इएह कहै छी। बस अहाँके आशीर्वाद रहतै तऽ जरूरे हम पास हेबै। चलै छी भौजी, हमरो लेट भेल जाइ छै। हाँ देखो कते खुश रहै तऽ कते नीक लगैत रहै। जा ओ जे माय जे माय कैला चूल्हा पजारि देलकै कह तऽ। आँय आब हम खाना बनेबै कि मंदिर जियै? हमरा मंदिर जाइके छल हँ। आँय मंदिर से अबती तब खाना पीना बनेतियै, आ से चूल्हा पजारि देलकै, हम की करियै, केना के जइयै मंदिर? कहाँ गेलियै? हाँ, अहाँ यहाँ तऽ छी चूल्हा लगमे। खेनाइ नहि बनलै? खाना पीना हाँ कहाँ बनलै अभी 4 बजे भोर से हम काम करे को तबाह छी हम। अहाँके इहो पर नहि ध्यान ये? अहाँके की लगे, हम बाप बैठल रे रहै छियै? बाप। हमहूँ तऽ कामे करैत तऽ रहै। हम बुझबै नहि बैसल छै? आ तऽ पेट में हमरा बेटा अपने भूखे बैठे चूहा जेतै कूदै जात। चूहा कूदया तऽ एक काम करू, अदया अतया न। हाँ, तऽ की? चूहा कूदया। हाँ। तऽ कनि हे खाना बना लिया आ खाना बना कऽ धाइ ना खा ले। बुझल मर्दाना भऽ कऽ हम पैसे चूल्हा लग। अरे, तऽ की भऽ गेलै? हे हम बस गेलो आ एलु मंदिर से, जाउ बाप रे न। बाप। बैठू न, फूकियो न, लगाउ आँच। हाँ, न, हमरा तऽ मोने आबि गेल, छोड़ि छाड़ि कऽ चलि जाउ ऐसे नहीं। कैला छोड़ छाड़ के जब हम बस गेलो खाली मंदिर आ अहाँ एलो। जाउ, दूर जाउ अहाँ। दैया गे दैया, हमरा जाउ ने दैया चैन से मंदिर ने पूजा पाठ करे ला। एकरा सब पूछे छी तो ये तमसा जाइ के। आबै छी हम, बना ले ताबे। हाँ हाँ, तू जो पूजा कर ले आ पूजा कर तू गा आ तोर तोरा हम बतबै छियो ना। हम बतेलियो तऽ फेन कथी ले? हम बतिया खाना बना के राखू आ पूजा कऽ के आ तब खा, रंग बिरंग के बना के हमरा के तब खाती, खाय में बड मन लागतै। आ तो हम अपने बेटा बुक के टिटियाइ छी आ फेर हमरा देखै के माल जाल के खेलकै कि नहि खेलकै से नहि कै आ सब काम हमरे पर दऽ दैया। ई खाली पुजारी बनतै आ पुजारी बन के की फायदा होइ छै आ से नहि कै। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना। धनुष हाथ लेके, सीता साथ लेके चले आना प्रभु जी, चले। ओह, ई बुढ़िया सब दिन भोरे भोरे के किया ठोक देत रहे से नहीं जाए। की भेलन हिनका? की हैत हमरा कनिया छुच्छा के पुच्छा? आय कहलहुँ, कतऽ से आबि रहल छी? जैसे कि हिनका पते नहीं छै। हिनका तो पता छै कि रोज रोज सुबह सुबह 4 बजे भोर में उठ के हम मंदिर जाइ छी, ओहि लए पोखरी में स्नान करके भोला बाबा के पूजा पाठ करके अपन घर जा रहल छी। बुझाओ, एगो कहावत नहीं छै, मन चंगा त कठौती में गंगा। जरूरी नहीं छै कि भोला बाबा के जल ढारे से ही भोला बाबा दर्शन दै छै। हमरा सबके देखियो, कहियो पूजा पाठ नहीं करै छियै, नहीं कहियो नहाय सोनाय छियै, तभियो हम सब दनदना रहल छियै। हमर पूरा परिवार दनदना रहल है। देखथुन मैं, पूजा पाठ ना जोर जबरदस्ती के चीज नहीं छै। पूजा पाठ श्रद्धा भाव भक्ति के चीज छै, बुझलो ना? जिनका मन होइ छै ओ पूजा पाठ करे छै, हिनका नहीं छै, नहीं करत। और वो नहीं तो भी हम तो पूजा पाठ एहि दुआरे करै छियै, कियाकि तऽ जिनते छथिन एगो हमर छोट दियोर यऽ, ओ पढ़ै लिखै छथिन। हम चाहै छी कि नहि तो केओ नीके नीके पढ़ि लिख कऽ बस आगे बढ़े, आगे जाके भविष्यमे कोई ओकरा नौकरी चाकरी होय, जाहिसँ कि हमर सबके गरीबी दूर होय। ताहि दुआरे हम पूजा पाठमे अपन मन दिल लगौने रहै छी। एगो कनिया कहावत सुनले छियै, लोर नै जर आ पेट फुल्ला देव। जे देवर ला अहाँ एते जे पूजा पाठ करै छियै, एते जे कबुला करै छियै, काल्हो के जे उ देवर के बियाह होत, ओकर कनिया जे आयत तऽ दुनू प्राणी अहाँके झाड़ू से झाँटि के घर से भगायत। हमरा किया झाड़ू से झाँटत? किया झाँटत हमरा झाड़ू से? हिनका कहला से ना कुछ न होय वाला छै। जखन देख तखन ना सुना बकैत रहै। गे धोछी, दुनिया में तऽ कोई केकरो नहीं होइया। तू देर ला जेते पूजा पाठ करै छी, उ देर कभी तोहर नहीं होय वाला हो। बहुते घूमले छियै दुनिया। या, गोर लगै छी। निके रह, निके रह बौआ। आइ तोहर आशीर्वाद से हमर पेपर बहुत नीक गेल, बुझलहक भैया? आ पेपर तऽ दऽ देलियै, आइ खतम भऽ गेल पेपर हमर। खतम भऽ गेल बौआ? हाँ, कहलियै की भैया, हाँ। भगवान कृपा से एगो नीक जगह एगो फॉर्मो भरलियै हन नौकरीके लेल। देखक, तोहर सबके आशीर्वाद रहतै तऽ जरूरे नीक नौकरी मिलतै सरकारी। तऽ बढ़िआँ बात छै ने। जते तरक्की करबिही तते नाम हेतै। एते पढ़ेलियो से नामे दुआरे ने। हाँ भैया, तोरे सबके आशीर्वाद से तऽ हम एते आगाँ हम बढ़लहुँ हन, नहीं तऽ आइ काल्हिके दुनियामे के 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 कर साथ दै कन? से तऽ ककरो कोइ नहि साथ दऽ रहल छै। अपन मेहनत करू आ फल पाउ। चाह बनलै हन? अरे हाँ हाँ, बनि गेलै, बस लऽ कऽ आबै छियै। आउ ने, चुनो लाल बौआ छै। हाँ, कोनो चीज में कते अहाँ धर ठंडा छै से नहि के। कोनो बात में कते धरफड़ा जाइ से नहि जानि। देखो तऽ, बनेबते तऽ छियै ने, तऽ लऽ कऽ अयबै ने हम? ने हम धरफड़ै। धरफड़े लिअ, धरफड़ायल छी तऽ देखो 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 हमरा जल्दी कोनो दियौ भौजी, भैया के चाय दियौ। हाँ हाँ, भैया के भाई, भैयो के देबै, भैया के भाइयो के देबै ना। हाँ, ई लिअ। चाय पियू। बाप रे बाप। बौआ, आँय। तऽ केना गेलै पेपर? बहुत नीक गेल पेपर हमर। नीक गेलै ना? हाँ, और एतबे ने भौजी, एम्हर पढ़ाई खत्म भऽ रहल छै आ एने नौकरी के लेल अप्लाइयो कऽ देलियै हम। नौकरी के लेल अप्लाई कर देलियै? हाँ। के दैया, के दैया, ई तऽ बहुत खुशी वाली बात छै, बहुत खुशी वाली। हे बाबा भोलेनाथ, बुझा हम पूजा पाठ के कैले हुनका से, हुनका से कहलिए कि हमर दियोर के बस जल्द से जल्द नौकरी लग जाए, अहाँ फॉर्म भर देलियै के my, के my, तब तो लगे हमरा जल्दी प्रसाद चढ़ावा पड़ते। हाँ।